भाजी हो। हाँ। एगो हमर दोस्त पूछलक है कि लव मैरिज और अरेंज मैरिज में की अंतर छै और कोन बढ़िया छै। देखक दुनू छै टेंशन के घर। बात तो सही है। बस रास्ता अलग छै। अच्छा। बस सब में देखैत हेबक लिखल रहे छै अपनी सामान की सुरक्षा स्वयं करे। हाँ। ओहिके मतलब होले लव मैरिज। मतलब लव मैरिज तू करबहक ओहिमे केकरो नहि कोनो मतलब रहै छै। तोरा कनिया मारतऽ किछो करतऽ हाँ। तू अपने जान, किया तऽ तू लव मैरिज केलक है, ककरो किछु नहि कहलक है, ओहिसँ दोसर के कोनो मतलब नहि छै। मारि खा संत से घर में रह। अच्छा। अरेंज मैरिज में ओकर अथी बदलि जाइ छै रास्ता। अरेंज मैरिज में मतलब हो जाइ छै 5टा तोरा घर के आदमी आ 10टा बाहर के आदमी, जेना रिश्तेदार ई सब। हाँ। ई सब मिल के जे बिहाल आदमी सब रहता, ओ सब चाहते कि जे हम बर्बाद भेले छी, ई किया आबाद, एकरो बर्बाद कऽ दिए। ये बड़ी अच्छी बात कही है। मतलब न्यूज सब में देखैत हेबक 10 आदमी मिल के एक आदमी के मारलकै। हाँ। 10 आदमी मिल के तोरा बियाह करेतै, अरेंज मैरिज। ओहि के बादो जे किछु हेतौ, मारतऽ कनिया या किछु करतऽ, तऽ तू कहबो करबऽ घर में उम्हरो से मारतऽ। अरे कहना क्या चाहते हो? ओहि के मतलब ई भऽ गेलै 10 अरेंज मैरिज में 10 आदमी मिल के एक आदमी के मारि रहलै। हाँ। लव मैरिज में भऽ गेलै एक आदमी अकेले मरि रहलै, ककरो बता नहि रहल छै, बता नहि अच्छा। सकै छै। दुनू के मकसद एके छै, बर्बादी। अच्छा। हाँ।